पीना हराम है तो पिलाना हराम है, पीने के बाद होश में आना हराम है। हमर घर वाली आ हमरे से न बोलत आ हमरे ल न हंसत आ हमरे पर धाक देखबियौ, आइए ओकरा पता चल जेतै कि मर्दाबा की होइ छै। आइए ले या, हम दे दै छियौ तोरा की जे विदाई के लेल साड़ी सब, बुझली? ओरिया क आ तू पुगा आ। देखी, पहिले तू चल जो, कटैया नहीं ह? हाँ। ओतऽ चल जो गाम में आ की कहै छै, ओ सुखिया बाबा नहीं छल, ओकरा घरे दऽ दियो विदाई हम साड़ी। ओकरे घरे? हाँ। अल्लाह, केना है दोस्ती नहीं था? ठीक है, आइ कहू केना है? ए, हमर तऽ जय जय है। हाँ, ले, बुझले? आइ यै, साड़ी कतऽ पठबै छी अहाँ? कथी भेल से आँय? खाली सबके विदाइए देने फेरबै आ कोन जरूरी है ये बढ़िया बढ़िया नौआ दिए के सबके बांटे के? आइ घर में हम नहीं पहनबै? या, तोहर बाऊ घर से नहीं आयल छ नुआ, हम किनने छी, बुझली कि नहीं? हमरा जकरा मन दे विदाई देके तकरा देबै कि नहीं? बाऊ के नाम लिए नहीं सकै छी, कहि दै छी हम। कथी हमरा बाऊ से पूछ के शादी करै छै? हमर बाऊ साड़ी देत अहाँके लबका लबका? लेली बंदूक के नोक पर हमरा उठा के, तऽ कतऽ से देत हमर बाबू मते हैं? तो हुकुम नहीं चलाबो, बुझला कि नहीं? चुपचाप मुंह बंद कर के रह। हुकुम नहीं चले तऽ कथी हम सब दिन ने पुरान गनवा पहनबै? है, तोरा भेटतो नुआ, बुझला कि नहीं? नाटक नहीं कर बेसी हमरा लग। तऽ ठीक है, हमरा लबका लबका नौआ 5-5 हजार वाला 10 खरी नौआ हमरा लके आउ, हम पहनबै। गे दैया। एकदम बड्ड बैठ रहलियै, बैठल बैठल एकदम मोन बकचून भऽ गेल। जाइ छी भेदिया मिटा लए, भेंट कऽ एबै। ओनाहितो रहै छै बालू चालऽमे लगल आ ओहि लए बाप रे बा, बालू जे चालैत रहै छै धारमे तऽ बाह हो बाह, ना आँखि नहि काम करैत रहै। ओहि लए गेली, रंग बिरंग रंग बिरंग रंग बिरंग हाय, रंग बिरंग रंग बिरंग करैत रहल, डीह जरबै वाला काम करैत रहे। आइये कनि घुसकू ने ये ने, सुनू ने। हाँ। कहली कि कनिया केना ने केना बजे है? कनिया? हाँ। आ कैला कनिया केना ने केना बजे है? कनिया कथी कहे है, हमरा 10 खर्च साड़ी चाही, 5-5 हजार वाला। आ ये तो एते महग, हम 10 खर्च साड़ी की करते? ए, तोरी भला में तऽ कनिया कोन बेजा बात कहि रहल यऽ? कोन बेजा? अहाँ जे आयल रही, अहाँके जे बियाह शादी कऽ के लौली तऽ बनारसी साड़ी एहन एहन महगा देने रही, तऽ सबके शौक सेहनता होइ छै ने। तऽ कनियाके कनि दिन है, 2, 4, 10 महीना रहतै ये अखन ना सुनू ना, शौक सेहनता हम में। कथी कहै छी, साड़ी बहुते है दराज में, बंगलिनिया वाला बहुत साड़ी है, तऽ हम कहलियै उहे पिन्हते। अखनियो देन जे बंगलिनिया वाला साड़ी पिन्है ले ओकरा तऽ नहि भऽ जेतै? ए, भऽ जाए। नहि, कहा पुरना नहि पिन्हब हम से। अपना तोरा दिन में 35 रंग के लिपस्टिक ठोर पर मारी छी आ लोभ धर कन्या है, लोभ धब कन्या है, तो ओकरा इच्छा सेहनता है कि नहीं? ओकरा इच्छा सेहनता है कि नहीं? हमर किडनी सेज बज के रही, सेज बज के रही तब ने प्रभावित हेतै। बजर खसुआ, अपना जे जाइ छलै उड़ेर के तऽ आधा हिस्सा फाटि के गेल छलै, तऽ आब दही ने पुतोह के 50 हजार के साड़ी नहि दे सकै छी? जो ने बूढ़ में कमो ने पुतोह के लागी। अच्छा, नहीं कोनो बात, अहाँ टेंशन नहीं लिअ। ओ देव दलाल लिए ने, देव दलाल? हाँ। तऽ ओकरा से तऽ ओनाहिते कारोबार ओकरे से अपना सब करै छियै ने। हाँ। तऽ जाइ छी लऽ लेबै 40-50 हजार कर्जा बियाह छै पर आ तब कनिया के जे जे फरमाइश है ने, नीचा से ऊपर तलिक ओ जे फरमाइश करे है से बिल बना कऽ आ कीन दियौ। अगला बेर जे अहाँ 50 हजार लए कऽ भागल छलियै मुगी जरे तऽ हम चुकेने छलियै। आइ बेर जे लेबै तऽ भगबै तऽ के चुकेतै? ए, फेर बम हमही बम काम चुकब। करतै, बम बम काम करतै। उ एहि टोली कथी कहै छै, भेड़ा व्यापारी कथी शुरू कऽ दै छियै, भेड़ा व्यापारी अखन। हे, जे व्यापारी करू, हम कथी के जे पुतोह के साड़ी लाबि कऽ दियौ नहि दियौ, हमरा नहि हम ओहिसँ मतलब। आ नहि तऽ हेतै तऽ सुनू ने, ओ कुत्ते जे होइ छै उजरा वाला कुत्ता व्यापारी, चाइना से मंगा कऽ अहाँ करबै। हम तऽ कहै छी बादमे अखन। किरनी व्यापारी करलू, किरनी व्यापारी अपन बेच के तऽ पीत लगल रे जोगिया, लगल रे जोगिया। ए, कतऽ कतऽ होनी? सुनू ने भैया। कथी? अहाँ अपना भाइके चिन्हबे करै छी ने, विदेश एकोटा ढोआ नहि पठेलक आ घरमे हेबो नहि करी ही। दीदी ला होती ने पैसा, 4-5 हजार लऽ लेबै। निकल निकल तू, हम नहि चिन्है छियौ। तऽ तोरा हम नहि चिन्है छियै? एक नाम के डिबिया 10 पैसी छै आ तू हमरा घरे जेबा? जा चुपचाप हमरा घरे से। ओहनो हमर घरवाली बड़ नीक है, ई घरवाली हमरा बढ़िया पकड़ाला आ तू नजर लगेबो तऽ तहू ओकरा भड़का देबो। जा चुपचाप हमरा दूरा पर जे कहि दे। भैया, एना जे बजै छी से हमरा से काम नहि पड़तै? आँय, से हम कथी उड़े ढेर के आयल छियै? अब कथी से आयल छ, नहि आयल छ, हम क्या ना गेलियै? हैं हरदम खाली फटकारिते रही है। तोरा से हमरा कोनो काम नहीं लगैया, लगैया कोनो काम? जाओ अपना घरे जे कहि दै टोला छी। में से तऽ काम नहीं लगता है। हाँ लगतै, तोरा से नहीं लगतै, और दोसर गोरा से लगतै, तोरा से नहीं लगतै। आ विशेष जब मन अथी करले तऽ लोल फुला देबौ, चुपचाप निकल हमरा घर से। बहुते जरूरी ते धोआ के जरूरत है। कतबो भावो छ ताहि दुआरे एखन हम शान्त छी। भावो कहूँ नहीं रहिता तऽ चपले चपले मारितियो भगैतियो जे कहि देखी तऽ केना कोरी ही, कोनो चीज हमरा से मांगब नहीं जेबे मांग। तेना घर में लुती छुती लागि गेल। गई गसत के तोरा लुती छुती लागि जेतौ तोरा घर में। अगर तोरा घर में झोले नहीं उड़िया जेतौ, ओहि कोठा में झोले नहीं उड़िया जेतौ, आ बिलाइ जकाँ ने हटि जेतौ ओहि कोठा में गई 103 के बेटी बोले झोले उड़ी उड़िया जेतै। भऽ गेल कि हम कहलकै जे 103 के बेटी कहै कि हमरा घर वाली लऽ अबैया। दसोई के दिन है, हमर सभे साथी जाइ छथिन साँझ दिएला, आ जाइ छली तऽ छोरा सब बाइक लऽ के आगा पाछा करै छलै, कोनो छोरा साइकिल लऽ के तऽ कोनो छोरा बाइक लऽ के, आ हमरा कथी जेल में बंद कऽ के राखि देने, हमरा तऽ कुछो नहि फुराइ ह। बजर खसुआ के तऽ हम देखेबै। जाने मन हे जाओ नी माँ, कने जाने माँ। कनी बोलू नहीं है। जाओ नी माँ, भला आदमी के काम है देबे टच नहीं कर सकै छी, कहि दै छी हम अबे शक्ति आइला। जो कैला नाइ नरछराइ छै, बुझाय नया कन्या है तै पर नरछराइ छै, एकरा प्रेम से पटियाबे पड़ते। ए तोरी के के वहां कैला रहै छी ओते गुस्सा पे? कथी चाही अपने के? बाजार चलब घूमे, हाट चलब घूमे, मलपुआ खाए, गोलगप्पा खाए, चाउमीन खाए, कथी खाए? एना नाराज न रहू अहाँ हमरा से। मलपुआ गोलगप्पा जाओ ना घूमे, माजर के जाओ इन मुझो जाजर के तो घूमे ला बड़ चोकटा जर। हे एने सुनू न जान, मुंह न कान बीच में बन मुख वाला जाओ नी मां। ए नरछराइ छै, समय लगते हमरा बुझाय तोरा पटाबे। ए केहन केहन विश्व सुंदरी के तो हम पटा लेली, आ तू हमरे घर वाली हो के हमरे ल जे गिरगिट के चाइल बदली छे, तोरा अभिये बतबी छियो हम। अभी तक अहाँ नाराज छिते छी? ओहि दिन जोर जबरदस्ती क लेली, बंदूक उंदूक अहाँ के गर्दन पर रही धऽ देले तै के लागी नाराज छी? कोनो चीज घटल न तऽ हब अहाँ के से कहू, घटल हब तऽ हमरा कहू न, घर वाला के न कहबे अहाँ तऽ केकरा कहबे? घर वाला हा घर में फुट जाओ ना। ज्यादा बात जे करबे ना हमरा ल, अभी तो हमरा चिन्हली है ना, ठीक हो? रे बजर खसो तो हमरा मारबे आय। हैं? ज्यादा बात जे करबे ना तो अभियो कछु समकुट्टा उड़ा देबू तोरा, तुरंत चिन्है छी हमरा। ई बजर खसुआ खानदान हमरा मारे ला लैने, ई हमरा मार के धो देते बजर खसुआ से। जे हम कहै छियौ, जे हम तोरा कहै छियौ से कला न करै छै। हे हे कन्या हम कथी कह- भेलै? ए, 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 आ कथी भेल? कथी भेल रे? कथी भेली से ओकरा से पूछी न पहिले। ई हमरा बजर जबरदस्ती मारे बजर खसुआ नहीं दे। ए, मारली ह? कला मारलिए से? ए। ए, हाँ बेंगबा खोचार रहा लाठी तू, बात कथी भेली से बुझलू? रे सोचली कथी भेलै, कथी भेलै रे, कथी भेलै, कैले मारली कन्या के? कैला मारलिए से तू ही पूछ जेबू। कैला मारलिए हम? खाय ला मांगी छी तऽ खाय ला न दैया, पानी एक गिलास मांगी छी तऽ पानी न दैया, हंस के 2 मिनट बतियाई चाहे छी तऽ बतियाई न। कल हम बियाह कऽ के लायल छी घरे। ई कुनिया खानदान से हमरा मारे ला लैने, बात कुछ कोई कुछ हमरा कौन बात है? ये ये कन्या के छुपाओ, कन्या के छुपाओ, बुझलिए? बड़ बड़ दिया रे रे सा अथिया अथिया सोचली अथिया ना सुनाई नहीं हो रे। कनिया तू कैलो मुंह लगा ले छै से कह त? आँय? अये माय, हमरा से कुछो मांगते खाए पियला तब ना हम देबे, आई झूठे के झगड़ा लगबे। हाँ सुन ला हमरा कहू तो पहिने चुप नहीं काने। अहाँ से हमरा लैली बोल जब हमरा ये मारे पीटे ला लैली, हम ओहि दुआरे घर में शादी करे नहीं चाहे छली। देखो ओहन कोनो बात नहीं छै बुझलो, तू मना कर देलहो ना शादी करे के लेल तें जबरदस्ती करे पड़ले, नहीं तो हमर घर के लोग ओहन बिगड़ल कोई नहीं छै, चिंता नहीं करो तू बुझलो, सब कुछ ठीक भ जेतै। आ साड़ी कोनी छल 10 खर्च से काइन देलियै? ओहो 10 खर साड़ी तोरा ले चलि एतऽ की कहै छै, ससुर तोहर लाबि देतऽ, कनी टाइम लागि गेलै, बियाह शादी मे बेसी खर्च भऽ गेलै ने तैसे लाबि देतऽ साड़ी। कतना दिन भऽ गेलै साड़ी पहिनने छी हम? कहाँ भेलै बेसी दिन? ठीक है चलो चलो चलो, छोड़ो नहीं खाना है, कनी पापड़ तापड़ छाँकि दहो खा लेते खाना आबि के। कनियो मुँह के जोरे है, कथी करिए, अच्छा मारि दे चटसिन के कैलो क्या नहीं गेलिए समझबैत हेतै बुढ़वा। श्री तोरा कहिया दिमाग हेतौ रो, कहिया दिमाग हेतौ? हैं, केले मारली कन्या के रो, केले मारली कन्या? मारबे न हमर कन्या हवा, हमर बात न बुझिए तऽ मारबे ना ओकरा हम। रे सौसरी, रे सौसरी, एको रति तोरा दिमाग नहि हेतौ, एको रति दिमाग। जेहने तोहर मामा रहौ ने मुँह गीजा सार, ओकरो तऽ 7टा बहु छोड़ि कऽ गेबे करलौ, अखन कमंडल लऽ कऽ घंटी डोलेने फिरे हो, तेहने तोरे दशा हेतौ, बुझली ने? ई करम जे रहि गेलौ, ई छिच्छा जे रहलौ तोहर, तऽ ओहने दशा तोरा हेतौ। ठीक है, कोई बात नहीं, लेकिन हम कहै छियै हमर घर वाली है, हम जाके 2 मिनट हंस न सकै छियै ओकरा जोरे, बोल न सकै छियै ओकरा जोरे, बतिया न सकै छियै ओकरा जोरे। हो आई रहो, एकटा चीज तोरा ठेकान हो कि नहि? एकटा चीज के ठेकान हो कि नहि? रे कोन परिस्थिति में ओकरा लौलही से था हो कि नहि? से है। जबरदस्ती ओकरा उठा के बंदूक के नोक पर जे लौलही तो तुरते मानि जेतै। ओकरो मन में ईख लगल है ने, प्रेम से पेशिया, प्रेम से पेशिया, बुझली ने? हाँ। पथलो के पुजला से पिघले है, आ उ तऽ केनाहितो बौ है, इंसान है। ठीक। कुछ कतौ से आबै छी तऽ कुछ होइ छै सर सनेस दुनिया दीवाना सब से लऽ कऽ आबही। ओते लार दुरार आ सर सनेस में हम न पड़ै छियै, बुझला? रौ सार कहाँ के रौ सार, यहाँ पर तऽ 3-3 टा छोड़ि कऽ भगलौ, यहाँ पर 3-3 टा छोड़ि कऽ भगलौ। आब तोरा एकेटा लिख गेल हो दुर्दशा, एकेटा माथा पर लिखल हो तोरा। आब कटोरा लऽ कऽ, कटोरा लऽ कऽ आ भीख मांगे पड़तै। ठीक छै, ई बात जे तू कहला ने भीख मांगे वाला, तो हम एक बेर आरो प्रयास करै छियो, आ न होतो न तऽ हमरो ओते अट्रैक्शन न हो, झूठ फूस हम तोरा न न कहबो। अच्छा प्रयास नीक जखन बेटा एकदम एहन फूल सन तू ही दा, अब तू ही दा हमरा बुद्धि, तोरे हिसाब से हम चलब। हेतै उ जेहने जेहने कहै छौ अखन ने तेहने तेहने चल। उ तोरा बुझले तोरा झगड़ा लगल हो आ 1 किलो हगाई के हो, लेकिन उ कहै छौ 50 ग्राम हो गेला तऽ 50 ग्राम छोड़ा तू हो। एते मजाक के बात हमरा न कराबी, हमरा टेंशन हो। चल बुझली? घर चल, घर चल। ले चल।